नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय सँ सुनल जाउ समाचार। एखनुक मुख्य समाचार। 10,000 मधेसी के नेपाली सेना में तत्काल भर्ना करक मधेसी मोर्चाक मांग। पत्रकार ऊपर आक्रमण केनिहार के कार्रवाई करक उप प्रधान एवं गृहमंत्री महराक प्रतिबद्धता। हथियार के राजनीति त्याग क विचारक राजनीति में केंद्रित होबऽ राष्ट्रपति यादवक आग्रह। मधेश आंदोलनक क्रम में अपन कार्यकर्ता विरुद्ध लगाओल गेल मुद्दा फिर्ता करक तमलोपा केलक मांग। समाचार विस्तार में। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा 2 महीना भीतर शांति प्रक्रिया कार्यान्वयन करैत सेना समायोजनक स्पष्ट कार्यसूची तैयार करक मांग कयलक अछि। सिंहदरबार स्थित मोर्चाक सभाकक्ष में आइ संपन्न मोर्चाक बैसार माओवादी नेता सभक दोहरा सुरक्षा प्रणाली हटा कऽ लड़ाकू प्रयोग कऽ रहल हथियार के शिविर के कंटेनर में राखक काज के सकारात्मक मुद्दा प्रतीकात्मक काज मात्र रहल निष्कर्ष निकाललक अछि। राज्य के पुनर्संरचना आ स्वायत्त मध्य प्रदेश सहितक अन्य स्वायत्त प्रदेश सब में स्पष्ट कयने बिना बनऽ वाला संविधान कोनो हालत में स्वीकार नहि करत मोर्चा निर्णय कयलक अछि। बैसार के बाद मोर्चा द्वारा जारी विज्ञप्ति में संविधानक समयावधि बढ़ावक संदर्भ में 3 दलक शीर्ष नेता बीचक सहमति अनुसार शांति प्रक्रियाक समानांतर संविधान प्रथम मस्यौदा के लेल सहमति होवक बाकी रहल विषय में तत्काल विषय केंद्रित सहमति के प्रतिक्रिया आगू बढ़ाबऽ पर जोर देल गेल अछि। तहिना जेठ 14 गते 5 सूत्रीय समझौताक भावना अनुसार नेपाली सेना में 10,000 मधेसी के तत्काल भर्ना प्रक्रिया शुरू करक मांग करैत एहि काजक शुरुआतक लेल सरकार के अविलंब निर्णय करक बैसार आग्रह कयलक अछि। एकर परिपालन में सरकार आ राजनीतिक दल सब ईमानदार नहि भेल तऽ बढ़ाओल गेल समयावधि प्रयोजनहीन हेतैक मोर्चा स्पष्ट कयलक अछि। बैसार 3 दल बीचक सहमति कार्यान्वयन के लेल तत्काल संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा सम्मिलित संसदीय अनुगमन समिति गठन करक मांग करैत संसद में प्रतिनिधित्व कयनिहार राजनीतिक पक्ष में सँ मोर्चा चारिम शक्ति रहलाक कारणे मोर्चाक सहमति बिना कोनो राष्ट्रीय सहमति के विषय नहि भऽ सकैत अछि मोर्चा उल्लेख कयलक अछि। शांति प्रक्रिया के सार्थक कार्यान्वयन लेल 5 सूत्रीय कार्यान्वयन आ मधेश आंदोलनक उपलब्धि के प्रभावकारी बनाबऽ लेल मोर्चा दबावपूर्ण भूमिका निर्वाह करक निर्णय कयलक अछि। विज्ञप्ति में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक अध्यक्ष महंत ठाकुर, फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गच्छेदार, फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष जेपी गुप्ता, सद्भावना पार्टीक अध्यक्ष राजेंद्र महतो आ तमलोपा नेपालक अध्यक्ष महेंद्र राय यादव हस्ताक्षर कयने छथि। उप प्रधान एवं गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा पत्रकार ऊपर आक्रमण केनिहार के कार्यवाही करक प्रतिबद्धता जनौलनि अछि। सिंहदरबार में आइ नेपाल पत्रकार महासंघक प्रतिनिधि मंडल संग महरा आक्रमणकारी के कानूनी कटघेरा में ल्याइए के छोड़क प्रतिबद्धता जनौलनि अछि। आक्रमणकारी विरुद्ध शिकायत दर्ज करावक आग्रह करैत मंत्री महरा दोषी के प्रशासन अविलंब गिरफ्तार क कार्यवाही करक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। महासंघक टोली विगत के दिन में पत्रकार ऊपर गंभीर आक्रमण शुरू भेल कहैत गृहमंत्रीक ध्यानाकर्षण करौने छल। विगत के दिन में कंचनपुर, जनकपुर आ विराटनगर में 3 गोट पत्रकार ऊपर संघातिक आक्रमण भेल अछि। कंचनपुर में एंजल टाइम्स दैनिक के कार्यकारी संपादक राजेंद्र अवस्थी ऊपर बृहस्पति तक राति आक्रमण भेल अछि। तहिना जनकपुर में पत्रकार सुरेश यादव के ज्येष्ठ 12 गते पुलिस 3 घंटा थुनि कऽ मानसिक यातना देने अछि। विरोध में धरना पर बैसल पत्रकार ऊपर पुलिसक लाठी चार्ज सँ किछु पत्रकार सब घायल सेहो भेल अछि। विराटनगर में सेहो पत्रकार खेलनाथ ढकाल ऊपर एमाले निकट युवा सब बीतल राति आक्रमण केने अछि। आक्रमण में गंभीर घायल ढकाल के विराटनगर में इलाज भऽ रहल अछि। सत्तारूढ़ नेकपा एमालेक स्थायी कमिटीक बैसार एजेंडा में बिना प्रवेश कयने स्थगित भेल अछि। वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल विदेश भ्रमण में रहलाक कारणे औपचारिक विमर्श कऽ कऽ बैसार स्थगित कयल गेल एमाले उपाध्यक्ष अशोक राय जानकारी देलनि अछि। वरिष्ठ नेता नेपाल अनुपस्थित भेलाक कारणे बैसार एजेंडा में प्रवेश नहि कयल गेल कहैत ओ कहलनि जे हुनका अयलाक बाद 25 गते बैसार बैसबाक सहमति भेल अछि। एमाले नेता सभक कार्य विभाजनक विषय में निर्णय करबा लेल स्थायी कमिटीक बैसार बजाओल गेल छल। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस 5 बुंदे सहमतिक संगे वर्तमान सरकार राजनीतिक रूपेण काम चलाऊ भेल निष्कर्ष निकालैत राजनीतिक नियुक्ति सब नहि करबाक आग्रह कयलक अछि। पार्टी कार्यालय सानेपा में आइ बैसल केंद्रीय समितिक बैसार से संविधान सभाक समयावधि बढ़ावक क्रम में प्रमुख 3 दल बीच भेल 5 बुंदे सहमतिक संगे वर्तमान सरकार राजनीतिक रूपेण काम चलाऊ भेल निष्कर्ष निकाललक अछि। बैसार से काम चलाऊ भऽ गेल अवस्था में राजनीतिक नियुक्ति नहि कयल गेल तऽ स्वयं सबके सहमति नहि रहत प्रश्न कयल गेल अछि। 5 बुंदे सहमति में प्रधानमंत्रीक राजीनामा उल्लेख भेलाक कारणे सरकार काम चलाऊ भऽ गेल जानकारी दैत केंद्रीय सदस्य आनंद प्रसाद ढुंगाना कहलनि अछि जे एहन अवस्था में कोनो राजनीतिक नियुक्ति नहि करबा लेल स्वयं सब सरकार के आग्रह केने छी। सरकार हाले में राष्ट्रीय योजना आयोगक उपाध्यक्ष में एमाले निकट के दिनेश चंद्र देवकोटा के नियुक्त केने छल। तहिना गृह मंत्रालय 30 जिलाक प्रमुख जिला अधिकारी सहित 40 गोटे सहसचिव के सरुआ केने छल। केंद्रीय समितिक बैसार में नियमावली तैयारी समिति नियमावलीक मस्यौदा पेश केने छल। मस्यौदा में पार्टी में समूहगत नेतृत्व हरेक वर्ष क्रियाशील सदस्यता वितरण करक पार्टीक विभाग सबके सक्रिय बनावक सहितक विषय उल्लेख अछि। समितिक मस्यौदा में केंद्रीय सदस्य आनंद प्रसाद ढुंगाना अलग मत रखने छथि। पार्टी सभापति आ केंद्रीय समितिक अधिकार प्रश्न नहि भेल कहैत ढुंगाना अलग मत रखने छथि। नियमावलीक मस्यौदा ऊपर जिला सभापति के बैसार में विमर्श हैत। माओवादी प्रवक्ता दीनानाथ शर्मा आब के प्रधानमंत्री अपन पार्टीक उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई हैत दावा कयलनि अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आई आयोजना कयने साक्षात्कार में प्रवक्ता दीनानाथ शर्मा पार्टी भीतर आ बाहर सब केओ चाहि रहलाक कारणे नेता भट्टराई नेतृत्व में राष्ट्रीय सहमति सरकार जल्दीए बनत बतौलनि अछि। ओ नेतृत्व माओवादी के हाथ में अयलाक बाद एक मत सब भट्टराई के नाम में अनुमोदन हैत दावा कयलनि अछि। अध्यक्ष आब सरकारक नेतृत्व सँ बेसी शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण में केंद्रित रहता ओ बतौलनि अछि। शर्मा शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण करक लेल माओवादी प्रतिबद्ध रहल दोहरबैत आब के नेतृत्व में माओवादी के दावा स्वाभाविक रहल प्रश्न कयलनि अछि। कांग्रेस नेता नारायण खड़का प्रधानमंत्री झलनाथ खनाल के नेतृत्व में कोनो हालत में सहमति नहि बनत कहैत तत्काल राजीनामा दऽ कऽ सहमतिक सरकार निर्माण के लेल बाट खुला करबाक चाही बतौलनि अछि। एमाले पोलिट ब्यूरो सदस्य प्रदीप गेवाली काम चलाऊ के रूप में रहल सरकार के बेसी दिन नहीं रखबाक चाही कहैत तत्काल दल सबके सहमति कऽ कऽ ई सरकार के विदा देबाक चाही बतौलनि अछि। उप प्रधान तथा अर्थमंत्री भरतमोहन अधिकारी असार मसान्त धरि में बजट लाबक लेल सहमति देबऽ विपक्षी दल सब संग आग्रह कयलनि अछि। व्यवस्थापिका संसदक सार्वजनिक लेखा समिति बैसार में मंत्री अधिकारी अखार मसान्त भीतर बजट लाबक लेल अखार शुरुए सँ विमर्श केनाइ जरूरी रहल बतौलनि अछि। मंत्री अधिकारी विपक्षी दल सबके सेहो सहमतिक आधार में कार्यक्रम थप घट कयल जा सकैया बतौलनि अछि। बजट पारित करऽ अबेर भेलाक कारणे चालू आर्थिक वर्ष में पूंजीगत खर्च 40% खर्च नहि होबक अवस्था आयल कहैत नया बजट समय में लाबऽ पड़त हुनक कहब छलनि। फ्रीज होबऽ लागल ओहि रकम के प्रस्तावित ऊर्जा कोष में पठाबक तैयारी भऽ रहल ओ बतौलनि अछि। बैसार में सभासद सब आर्थिक वर्ष समाप्त होबऽ लागल समय एकटा शीर्षक में विनियोजित बजट दोसर तरफ रकमांतर कयल गेल कहैत आपत्ति जनौने छल। चालू बजट के 16 अर्ब 41 करोड़ सँ बेसी रकम रकमांतर कयल गेल तथ्यांक अर्थ मंत्रालय देलाक बाद सभासद सब अपारदर्शी भेल कहैत आपत्ति जनौने छल। एहि संबंध में समिति के काल्हि बैसय वाला बैसार निर्णय करत सभापति रामकृष्ण यादव जानकारी देलनि। राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव हथियार के राजनीतिक त्याग क विचारक राजनीति में केंद्रित होबऽ दल सबके आग्रह कयलनि अछि। सिंधुपाल चौक में हेलुम्बू में आई एकटा बौद्ध गुम्बा के उद्घाटन करैत राष्ट्रपति यादव एकीकृत नेकपा माओवादी तरफ लक्षित करैत हथियार के राजनीति सँ देश आ जनता के फायदा नहीं पहुंचाओत ताहि दुआरे विचार के राजनीति करऽ आग्रह कयलनि अछि। शांति आ संविधान जनताक इच्छा रहलाक कारणे जन इच्छा के सम्मान करऽ ओ दल सबके आग्रह कयलनि अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के नेता सब उप प्रधान एवं गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा संग भेंट क क मधेश आंदोलनक क्रम में अपन कार्यकर्ता विरूद्ध लगाओल गेल मुद्दा फिर्ता करक मांग केलक अछि। आइ सिंहदरबार स्थित गृह मंत्रालय में भेल भेंट में तमलोपा जन्म के आधार में नागरिकता भेटबाक चाही मांग सेहो आगा घुसकौलक अछि। जवाब में गृहमंत्री महरा मधेश आंदोलनक क्रम में लगाओल गेल मुद्दा सब के संबंध में खोजबीन क निर्णय लेब बतौलनि अछि। नागरिकता समस्या समाधान संबंध में राज्य नीति बना क आगा बढ़ाबक चाही महरा के कहब छलनि। उपाध्यक्ष हृदय त्रिपाठीक नेतृत्व में उपाध्यक्ष बिरकेश चंद्र लाल, गणेश नेपाली आ ईश्वर दयाल मिश्र सहितक टोली मंत्री महरा संग भेंट करैत मांग पत्र प्रस्तुत कयलनि अछि। तमलोपाक एहि मांग ऊपर मंत्री महरा सकारात्मक धारणा व्यक्त कयने तमलोपा जनौलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 37 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। 10,000 मधेसी के नेपाली सेना में तत्काल भर्ना करक मधेसी मोर्चाक मांग। पत्रकार ऊपर आह्वान केनिहार के कार्यवाही करक उप प्रधान एवं गृहमंत्री महराक प्रतिबद्धता। हथियार के राजनीतिक त्याग क विचारक राजनीति में केंद्रित होबर राष्ट्रपति यादवक आग्रह। मधेश आंदोलनक क्रम में अपन कार्यकर्ता विरुद्ध लगाओल गेल मुद्दा फिर्ता करक तमलोपा केलक मांग। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। देश विदेश सा खोज का खबर गे, रेडियो हमार गे ना। लाभ देश विदेश सा खोज का खबर गे, रेडियो हमार गे ना। आने खबर रंग बिरंग से हो मनोरंजन के संग। आने खबर रंग बिरंग से हो मनोरंजन के संग। ज्ञानक ज्योति पर से, ज्ञानक ज्योति पर से काम शहर गे, रेडियो हमार गे ना। ज्ञानक ज्योति पर से काम शहर गे, रेडियो हमार गे ना। लाभ देश विदेश सा खोज का खबर गे, रेडियो हमार गे ना। रेडियो हमार गे ना, रेडियो हमार गे ना। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।